दुनू लड़ो। हाँ, लाज शरम नहि होय छै ना मानसा के? अहाँ के लाज शरम होय है? हमरा क्या कहू छिनरा है? रे, हमरा किया लाज होत? लाज हिनका होतै जे पानि ढार करे लाज के। अहाँ के लाज होय के चाही ना, भरि मोर लिपस्टिक लेपेर के आ हमरा कहै है। लिपस्टिक किया नहीं लेबो? अपना से क्या कमाए, अपन यरवा क्या कमाए? ऐ। बंगक पोता। ए गाय नहीं दिया, मुंह से मार के बाजू। सतोना के पुरखा छियै? के कोयला उकाट कम ढारा फिर ये देबो। कनिया के ए छियै? गाछ तक ओना बाजू ना, मुंह से मारू अहाँ। मुंह अहाँ बात तखन से सम्हारू। बाज नहीं जाइ छी। मुंह अहाँ सम्हारू। है के छियै? नहीं तो हम खोचार के मार देब। अहाँ के ये। छोड़ देब हम। हाँ। हाँ। की करै छियै अहाँ सब यहाँ पर? कथी ला हल्ला करै छियै? हे मंगला बाबुआ, की कहै छी? हाँ। आँय? निकास बारी के समय है, अखनी जे है ये बंगक पोता कहाँ कतऽ से आबि कऽ ई गाछ के जड़ि में नुका कऽ हमरा देखै छल आ हम एतऽ पर निकास करै छी। हम देखै छलियै कि झाड़ा फिरै छलियै। अहाँ सबके तो लाज विचार है कि नहि कनिको? आँय, देखै छियै तऽ आम के पेड़ है, आम के समय है, आम पकतै गिरतै, टिकला गिरल है, सब उठा उठा के खेतै आ तब अहाँ जड़ि में आके हगै छियै, घिना दै छियै। एको अहाँ सबके विचार नहि होइए? कनि कहक तू है, कहक भैया। आँय, ओकरा हम की कहै? तोरा कहबै, तू कहले नहि करै छह? आँय? हाँ, हम तऽ पहिले से झाड़ा फिरै छियै तखन। किया तू झाड़ा फिरबा? देखै छह कि तऽ आम के पेड़ है, आम गिरतै यहाँ पर, लोक उहे आम जीवन में खेतै कि नहि खेतै? तऽ एहि मौगी के समझे नहि आबै है। मुँह पर हे, अहाँके समझ नहि अबै है? अहाँ अहाँके किया नहि समझ छियै? आ रहल हन। अहाँके समझ में एती तऽ नहि एती। अहाँ केकर बाउ छियै? केकर बाउ छियै? हाँ। हैं? केकर बाउ छियै? हम छियै फोचाइ बाबू के। तऽ फोचाइ बाबू के बाउ छियै तऽ फोचाइ बाबू के औकात नहि जे घर में शौचालय बना देत? ते फट फट आँय? बाजने तऽ हैं? कैसे? अहाँ आर के जे बीच में आके गिरथान में जे बोले के कोन अधिकार अहाँके? केना नहि अधिकार? एक तऽ हमरा गाछ तऽ झाड़ा फिरै छी, हेग हेग के घिनै छी पूरा। देखियौ तऽ पूरा बगीचा के हेग के घिना दै छी। केना लोक आम खेतै? आम फड़तै तकर बाद कोनो बात आम होतै। फड़ल है, देखने छै दुनिया के आम है लटकल घुर अखनी लागल है। छोट सन के टिकला है। तऽ टिकला है तऽ टिकले से नाम होतै, ओ आम देखी नहि मुँह है। चटर पटर केना बजै है। ए गिरवाना में हाथ दऽ के बाजो। अहाँ बाजल करू। नहीं तऽ गिरमाना जे में मन हाथ। सब कऽ देबै हम। है हम कोना एला गोला के बेटी नहीं छी का ना छू खायदा के। ये ककरो बेटी रहू, खानदानी बाप का बेटी छी। हाँ, खानदानी कोनो बाप के। खानदान के रहू। बाप रे, अपना घरे में चलत। ए ए, जुबान खींच ले मां के राख लगा के। ये अहों के जुबान खींच ले। ए फोचाइ बाबू के बहू। छिनरा कहीं के मनसा हे। देखी मौगी के देखे जा, देखे जा कना बाजने जाय तखन ए से। चता लियो एकरा, नहीं त एकरा में खिंचाइ देबै, जेना यादी के थकू चाहे तेना एकरा थकू देबै हम। अहाँ किया ने बात के समझै छी? आँय? की? अहाँ किया ने कहै छियै सैं के घर में शौचालय बना है तऽ बाहर जे अबै है इज्जत के देखै है कोई मर्दाबा चाहे अड़ोस पड़ोस दोसर जे नीक लगे है कनि के? कह तू, यहाँ कह। शौचालय हम घर में जाकर बनाबू? तऽ कतऽ बनेबै? आँय? घर में तऽ बाड़िए में बनाओ, खेत में बनाओ, लेकिन बनाओ तो बनाओ। सरकार एक तरफ कह रहल कि स्वच्छ भारत मिशन चलाओ, स्वच्छ भारत मिशन चलाओ, भारत को स्वच्छ बनाओ। की अहाँ सब स्वच्छ बनेबै? अहाँ सब तऽ हमरो घिनावे पर बाबू। लागल छियै। हमरो सब दिन बहू हमर है, आ खानदानक एको बेर लोक निकले है। बाड़ी झाड़ी गाछ वृक्ष में हो गेल है, आइ हम शौचालय बनवा लू? तऽ शौचालय किया नहि बनबेबै? ओ पुराना जमाना छलै जे गाछी वृक्षी में जाइ छलै। अब देखै छियै सरकार सबके घर घर शौचालय बनाबे ला 12,000 रुपया दऽ रहल है। कई दुआरे? शौचालय बनाबे दुआरे और कई दुआरे। 10,000 के मोबाइल लऽ लै छी, 15,000 के मोबाइल लऽ लै छी। आँय, ई कथी है मंगलसूत्र आ कथी हार गिरमल हार आ नथिया मंटिका खरीद लै छी, एगो शौचालय नहि बना सकै छी? शौचालय हम बनाबू घर में झाड़ा फिरे ला? तब आँय? कथी ला? इज्जत के ढके ला, झाड़ा फिरे ला नहि, तन के ढके ला। अभी जे बाहरा में आबै छी झाड़ा फिरे, ओ मर्दाबा जे देख लेलक इज्जत के तऽ ई बड़ नीक लागत अहाँके? सैं के पाग ऊँच भऽ गेल। से तऽ बौआ अहाँ ठीके कहै छी का। हमरो बहू है, एको बेर निकले है, देखै छियै? अहे सबके कारण पर्यावरण प्रदूषित भऽ गेलै हन, तरह तरह के बीमारी फैल रहल है। खुला में शौच करै छै, कीड़ा मकोड़ा कीट कहाँ मक्खी मच्छर सब ओहि पर बैठे है, ओहि पर जाके हमरे खाना सिखबै ला के खाना पर चलल जाके बहू। बैठ जाइ है आ उहे से तरह तरह के बीमारी है, जाके ला मलेरिया फलेरिया। परसू आयल रही तऽ एकटा बुढ़वा छलै तऽ पर बैसल, तब ओ बोह पोता देनिहार छल हमरा। तऽ अहाँके नीक लगै है? से तऽ नीक रसीला नहि वाली है, लगैए, लेकिन रसीला की वाली। करू, मजबूर छी, ताहि दुआरे गाछ तू वृक्ष चुप में रह। चलि अबै छी। ई मौगी रसीला वाली है। ए बुढ़वा बंठा, तोरा तऽ वृद्धा पेंशन मिले तऽ मिले है कि नहीं मिले है हो? हाँ हाँ। दीवाना में हाथ तऽ वृद्धा दऽ कऽ पेंशन में तऽ शौचालय नहीं बना हो या बुढ़वा? एगो शौचालय में क्या गोरा जइए? आँय? क्या गोरा? सब आदमी जेतै, बेरा बेरी जेबहो। आ तेज से लागल छल तें ने बौआ चलि एलू। तेज से चलि एल तऽ अभी तऽ दिन सही है तऽ चलि एल, बरसात के दिन एतै तब केना जेबह, कहाँ जेबह? शौचालय शौचालय जे करै छी जे का के देतै हमरा शौचालय आँय? अरे के नहि देतै? अहाँ शौचालय अपना पाइ से पहिले बनबियौ, ओकर फोटो घीच के फॉर्म भरि के आ तब ब्लॉक में जमा करियौ, देखियौ 12,000 रुपया अहाँके खाता पर आयत कि नहि। ओ 12,000 तब एतै? तब एतै, लोहिया स्वच्छ बिहार योजना के तरफ से। आ ठीके कहै छी बाबू। खाली सब पर्यावरण के प्रदूषित घिनाबे के लागल है चक्कर में। अहाँ कहली तऽ बात हम बुझलियै। आब जाइ छियै मर्दबा के कहबै जे हमरा लेल जे एगो शौचालय बना देथिन जे हमरा बाहरी जायमे थोड़ा सा कनि दिक्कत होइए। अहाँ से नहि होतै तऽ हमरा कहि देब, हम अहाँके साँके कहब। ठीक है बौआ।